दिनकर हे भगवान हमरो दिन फेर हो सबके दिन फेरे छै देखो अकरा देखै छी तऽ हमरा सोग होइत रहैया आँय? लोकके पुत सोग होइ छै से सोग होइ छै धन सोग होइ छै आ हमरा ने ई कटहर सोग होइत रहैया What? जे अले आरती उतार दै छियै हे दिनकर दीनानाथ एते बड़ बड़ कटहर हमरा फड़े एते कबला केलियो तब तऽ दू गो या टेढ़बंगुरी फड़ल छै या एकटा या लटकल छै छोटका छौड़ा आँय ओम्हर तऽ ई दुनू साँय बह आ छौड़ी तऽ सुखाइए गेलै ऊपर Oh, no. ओ शायद भतीजा के बजेने छै बोहक पोता कोनो बात नहि छै फड़बे करतै रे पेड़ लगेने छी तऽ फड़तै नहि कोनो Oh my god. फड़बे करतै आइ ना का जय भगवान जय भगवान सब तब देखा दै छियै सबमे केम्हर लक्ष्मी जी रहै छथिन आहि रे बा जा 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 हे हे जा गला बंद कर दे ए ई मनसा हमरा पूजो नहीं करे दैया हां ला कर दियो तोरा पूजा ला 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 आहि रे ए गोसाई घर छै आय होगा वाला घर के लोग अगरबत्ती देखलकै या Oh no. ना, पीढ़ी पर बैस के चार बजे पबै छी तऽ ओकरा सरफ लऽ के धोइ छै लोग आ Oh एहिमे my जे धोबै God. छियै तऽ एहिमे नहि देखबै हां ए तऽ अपना पीछू आरा में देखा लिया ना एक ना मनसा देखाइए दै छियै हमरा किया देखे हाँ? एक तो ओहिना हमरा दिमाग खराब भेलै जा, नीक जखन अंगना में जय भगवान जय भगवान जय भगवान रुपैआ कतऽ से एतै ताहिके लेल लक्ष्मी भगवान के नहि देखेबै पैखाना भगवान के देखबै देखियौ रुपैआ से एकटा चीज हमरा याद पड़ि गेल दोकान वाला आयल छलैया तगादा करऽ लए हँ हँ तऽ कहलियै पाइके व्यवस्था कऽ के आनलियै पाइ गाछमे फड़ै छै जे व्यवस्था कऽ कऽ आनलियै यही सब ठाम गेलियै जते जान पहचान के छलै जकरा हम कर्जा दै छलियै से सालसँ हमरा गेलियै मङ्गै लए तऽ कहलक अखन तऽ हाथ पर एकटा रुपैआ नहि छै कतऽसँ आनियै कतऽसँ आनियै बाप रे बाप रे रे कर फुट्टा तोहर पोता रे मनसा तो छै कि हम छी से पहिने कहता आँय तोरा जकाँ मनसा जे रहितियै तऽ ई गाँव के जते छौरी आ मौगी सब छै सबके पाछू पाछू घुमैतियै तऽ ले ला उतारि दै छौ ले ला बैली ले जो छौड़ा ले ले पहिर ले पहिर ले पहिर ले बोहक पोता रे मोन तऽ होइत रहिए खाय के बेर जे खाय के बेर कहै छै आँय कि हमरा कोइ चिन्हैए कि नहि चिन्हैए अखन दुनिया चिन्है छौ तोरा लेकिन पाइ कौड़ी कोइ नहि दै छौ तोरा कोइ नहि दै छौ तऽ कतऽसँ आनी कतऽसँ आनी अखन खुद्दी के खिचड़ी भेट जतौ लेकिन काल खन जे छौ से तोरा ना अपन पिछुआरा चटनी बुझले? लोक देखतै तऽ की कहतौ की कहतौ? घर वाला के जे मारी कोन लोग बोलत है हाँ? कोन लोग बाजत मुँह में? हमरा टेंशन अछि जे खेत में खाद केना हमरा देबै सामने पानि केना खाद देबै हैं कही तऽ कोनो दलमरवा कट्टा कट्टी के बा हमरा लग बाजला हाँ ठोक में हाथ लगाबै आ माँ के मुरई जगह पट से तोड़ दे तोड़ि देबै सारा दुआर जो कहा पाई के व्यवस्था क के लाबेला त ई अपन रहीसी देखायत हम ई छलिया हम ऊ छलिया हाँ बाप के हुरिया छले ये तऽ कतऽसँ आनियै हैं कत्ता से छौड़ा के फोन केलिए हाँ। महीना में पठाइए देने छलै फोन केलिए कहलकै कि बा भैया हम अबै छियै गाम कहिया एतै नहि एतै से हम जनै छियै ताबे की हेतै जमीन मे का फसल जे छै ओकरा की करबै ओहिना जरऽ देबै तऽ फोन करी ना मनसा ओकरा फोन करियै हाँ हे कए बेर के फोन करियै फोन तऽ केलियै हम ओते बात नहि बुझै छी हमरा पाइ कौड़ी आन के दे घर में न राशन छौ न पानि छौ आ हाँ। खेत में के जे फसल छौ से तऽ जेबे करतौ भूसा में नहि जतौ Oh no. बुझले यानी हटिया पर जाके हम अपना आप के बिक जाऊं हम अपन चोली बेचा जाऊ रे कि साया हाँ बोल बोल चलो मन देख, देख, देख। सा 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 के मारती हमरा की सुनबै छै से सुन। पहिने कहू 10 दिन नहीं पानि पड़तै नहीं खाद पड़तै तऽ कोनो बात नहीं 10 दिन में हाँ, छोटका आबिए जेतै दिल्लीसँ हाँ तऽ रुपैआ पैसा लऽ कऽ एबे करतै ताहिसँ खाद कीन देबै आ घरमे राशन पानी कीन कऽ राखि देबै ठीके छै ठीके छौ 10 दिन तक पेट में जुइना बन्हले रहिए बुहक पोता तू जुइना बन्हले रहिए खइहे तऽ ककरो कहिए नहि उहे छान छान देबो जखन आउ घरमे फोन करियौ ने अहाँ शान्त रहबै तखन ने करबै हैं अहाँ माथ पर शान्त चढ़ रहू के ने मुतै छियौ कि मुँह में हेक दै ऐसा बढ़िया से मुंह में हेगिए दिया माथ पर चढ़ के मुतिए दिया घर में कहै छै जे खर नहि पता नहीं कोन जनानी हमरा कपार में बसा गेल ले स्विच ऑफ अबै छै स्विच ऑफ केने छै छौड़ा स्विच ऑफ ओ बुझैत हेतै। हमरा तऽ बुझाइए कोनो छौनी मौगी के फेरा में सरद हुआ लागल छै। दिन पर दिन ओकर मोबाइल स्विच ऑफ आ कखनियो नेटवर्क एरिया से बाहर रहै छै। है तऽ नेटवर्क एरिया से बाहर नहि रहै छै है, कोनो कारण से स्विच ऑफ भऽ सकै छै। पैसा पठा देता हुआ दादा के जी हजूरी में लागल रह। ये पैसा से न मतलब अछि। मतलब छै तऽ अखन पाई के कमी छै तऽ मंगही ना, मंगही ना। अरे नहि छै, आइ नहि छै तऽ काल्हि हेबे करतै ना। हेबे करतै। गरमायल छै तऽ हमरा पर जाउ खाना आइ तऽ जाइ से लऽ कऽ लौ, हम जाइ छी कतौ जोगाड़ करै लए। ककरो कहिए। बाप रे बाप, रुपैआ ला जे हिनका मन होइत रहै छनि, रुपैआ ला। अरे सार सब अपना तऽ ट्रेन में चढ़बे करैया आ सार पशुआ कुत्ता के लग चढ़ैया। ई हमरा बैग पर जे छै से बुति देलक, ओहो महकि रहल यऽ। सरबा सबके बड़ शौक यऽ तऽ अपना देह पर मुता लैत। सार सब हमरो बैग के खराब कऽ देलक। एतबा मसूरी रखने छियै से मसूरी से नमहर नमहर ओहिमे पिलुआ फड़ि गेल छै, की करियै? एही पर राख दै छियै। छी भैया गो, भैया आ भौजी यार। के माय गे। अरे कनी उतारू ये, भारी लग गेलै। आहा, जा। गोर लागै छी। खुश रहू। ई महकै छै केना? कुत्ता मुति देलकै। पैसा ना। ई सार सब अपना तऽ चढ़िते रहै छै गाड़ी पर आ पोसुआ कुत्ता सबके सेहो चढ़ा लै छै। आइये रास्ता में मुति देलक आ? ट्रेन में। कोना बाजी सरम से खंगाल भेलै। कहलियै बौआ ई सन्यास लऽ लेलियै अहाँ, बताउ तऽ। नहि। हमर देवर आ एना बाबाजी जकाँ दाढ़ी बढ़ेने रहतै। आबऽ से पहिले फोन किया नहि कैली? हम दालि भात आ पोठिया माछ के रहिती भूज के धैली। हाँ? आ एक बेर फोन तऽ कैती हमरा। भैया से फोन लगबे नहि छलियै बौआ, बुझली? लेकिन अहाँके मोबाइल जे है से स्विच में के ऑफ बतबैत रहल। चार्जर चोरा लेलकै सार। ट्रेन में? हाँ। देखियौ केना नहीं पेट में कचबी भऽ जेतै, हाथ में केना नहीं लुढ़ुआ धऽ लेतै बोहक पोता पोती के। ट्रेन में चोरबे छिनरा रहबे करै छी। हाँ? हमरा जे छै ने, हाँ। बुझियौ 5-7 दिन से हाँ। पूरा मन खराब भऽ गेल। मन खराब? बैठारी भऽ गेलियै ताहि दुआरे चलि एलियै। ए काम काज नहीं लगै छला? मन खराब भऽ गेलै। बौआ हे। ओ भैया। अरे वही कखन एली रौ? अबे अखने केलियै। कनि देर पहिने। अखन आबिते छियै। आबऽ में कोनो दिक्कत नहीं ना भेलौ? नहीं गो भैया, बहुत बढ़िया से एलियै, खाली कुत्ता जे छै बेग पर मुति देलकै। ट्रेन में? हाँ, हाँ। सुन के देखियौ। आई रौ पर आ ट्रेन में कुत्ता केना फुलैक गेलौ रौ? नहीं, पोसुआ कुत्ता रहे आदमी के एगो तरबे। बड़का मोटका पेट वाला जे रहे मालिक से कुत्ता लेने चलल जाइत रहे। हाँ। ट्रेन पर चढ़ा के वएह बोहा पोता कुत्ता रहे कि कुतिया रहे से मुँह देलकै टांग उठा के ना। टांग हाँ, उठा ने रहे। हाँ। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। कहलियौ की ए हाँ। एलै या तऽ घर में लऽ जेबै आ कि जलखै तलखै देबै ना? खिचड़ी तऽ अहाँ ला गरम करऽ ला धैने छी तऽ धैनही छियै। हाँ? तऽ जे छै से दियौ बौआ के खाइ लए। आ कहलियै बौआ रौ, कहलियै 5000 रुपैआ जे छै से दे। बाजार जे छै ने, गुलटनवा काका जाइ छै बाजार तऽ हमरो कहलकै आ पैसा कौड़ी तऽ एकोटा छै नहि, कनि जाइ छियै खाद कीन लेबै 10 कट्ठा में जे दऽ दियौ, गहूम दऽ केने दियौ, छियै बहुत ने। परेशान हमरा लग छी। पैसा तैसा नहि छौ गौ भैया। पाइ नहि छौ? हम तऽ जतेक पैसा होइ छलौ महीना में तऽ भेजिए दै छलियौ। पाइ नहि छै? आ हम 4-5 दिन से बैठारी भऽ गेलियौ, मन खराब भऽ गेलै ताहि दुआरे हम घर चलि एलियै। आइये पाइ जे महीने महीने पठबै छलियै से अखन जे सुनबै छियै, पठबते छलियै ओकर भैया, पठबते छलियै तऽ हमरा गिरमलहार गढ़ा देलकै कि हमरा बेसरी गढ़ा देने छी। से की केलकै से भैया ने बुझल। तोरा बरद कीनलकै, बड़ा शौख लागल रहै बुढ़बा के। जे बरद हमरा दूरा पर ठाढ़ रहै तऽ हट्ठा काठा 2 गो बरद कीन लेलकै। आ उ बरद के की भेलै, धमिनिया दूध पी गेलै कि की भेलै, चितपट भेलै आ टुनकी में चलि गेलै, पाइ हमर बुड़ि गेल। तऽ सेहो हमरा खबर केलियै। रे बौआ। बरद मरि गेलै। ऐ चुप रहू ना। बरद के जन्मदिन तऽ बाप रे फोन बाप। करती। हाँ? देखी बात विचार बाद में, जँ रुपैआ कतौ रखने छ तऽ 5000 नहि छौ तऽ 4000 दे। हमरा हमरा नहि देबै तऽ पूरा फसल जरि जेतै। हमरा ले एको गो रुपैआ हम नहि छौ, भाड़ा खर्चा खतम भऽ गेलौ कऽ कऽ। देखियौ तऽ मुँह देखा दैलियै। आ हम जे एते भेज दै छियौ पैसा, ओ की केली से एकटा पैसा के? अय्या, हम एते महीना एते भेज एते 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 पाइ जे भेजै छली तऽ काम नहि होइ छलै। देखै छी के गोबे केना केना धक्का मारै छौ। अरे हमरा एकटा कोन खराब करै छौ? हाँ। एकटा चीज हमरा तू बता, तो जे रुपैआ पठबै छलियै तऽ की करै छलियै? रुपैआ बैंक में राखि दै छलियै की? अरे ई 5 दिन से लोग से हम 5000 टका मांगे छी। आ गोरो ओहि जी साल हमरा एकटा रुपैआ नहि देलक। पाइ रहिए तऽ भीख मांगतियै लोक से कर्जा। अरे नहीं। पैसा भेज देलियै गो, एहने घर जेहने के तेहने नहि, तू घर के जे छै ये बनेल ह। आ ये कते पाइ पठबै छलियै अहाँ, कते पठबै छलियै यऽ यहाँ ताजमहल ठाढ़ कऽ दी। सब महीना के आँय? भेजते छी हम। आ सारा धन के पाइ रखू। तऽ भेजै छली तऽ कतौ गाड़ि कऽ रखने छियै। देखियौ तो भैया केहन केहन गप बजै छौ। है, घर में खर्चा नहीं छै हैं, एते बड़का जमीन जोतै छियौ हैं, ताहिमे खाद छै पानी छै, बरद के देखै छियै हैं, तोहर भौजी भेलौ दूटा बच्चा छै, सबके जे देखै छियै तऽ ई पाँचे हमर दस नाम हजार नहि ले, रुपैआ छै। एतना खाइ छियै मांसा से है, कहियो धोखा से एगो लोल पैना नहि कीन के आन देले होबे तो हमरा, बुझले? सुन ले, आते जे खेत में उपजा होइ छै ओ की होइ छै? ला। बरद गाय में जाइ छै। आ यहाँ कमाई पुछबै, जै रास्ते एली तै रास्ते चलि जा, एकटा पाइ रहत तऽ गुजारा यऽ, नहि तऽ कोनो गुजारा नहि। हैं, तोरा मन छौ जे भैया तोर बेईमान आदमी छौ। बेईमान तऽ हम नहि कहलियौ तोरा गो, लेकिन हमरा देखेबी ने जे कमा कमा के हर महीना तोरा पाइ दै छियौ से। तऽ पाइ राखै छी जाके देखा दे, पाइ राखै छी जाके देखा दे। हाँ, आँखि देखे ले हरे चुल परुआ महारानी के डोला वाला, हम आँखि घर देखे ले आबिते हतो। छियै ई हल्ला बजार उठा तऽ ये के ओ सब बात नहीं छै, बुझलियै ना? एकर गाम कान भरले है कोनो बहुत। हाँ, वएह बात छै, एकर कान उतरल भरले। होतै ना गाड़ी देखी चलाबै भैया, भरने छै। सिखाय कहि नहि। दै भौजी के मुंह बंद कर देतौ। आ, लड़की कऽ लेबै रे, अथी मुँह लड़की बंद कऽ लेबै। हमरा के काम करतै? हैं? लड़की कऽ लेबै, 3 बार के चारा तू हमरा मारबे। है, बुझि गेलियै, आब एकरा नेत में पाप घुसि गेलै। आन बेर अबै छलै तऽ 10-10 हजार रुपया, 15-15 हजार रुपया आ लगा। ओतबे नहि, मिठाई 2-2 किलो 1.5 किलो आनै छलियै, भले खटाइ ले लबै छलियै लेकिन लबै छलियै ना। अये भौजी। खटाइ ले ले ले। है, तऽ जखन मोन में पाप घुसि जेतै तऽ कथी लानतै? है, चुप रह भैया। आइये अहाँके लाज नहि भेल जे अहाँ पाइ के कहै छी जे हिसाब भाइ से खोलि देलियै, जे भैया तोरा पाइ पठेलियौ तऽ हिसाब दे। हमरा गाम के लोक सब सुनत की कहत? हैं? वएह ने। कते बड़ाई एहि भाई के हम करै छलहुँ हँ गाम में, हमर भाई। पोसलक पालक। हाँ। आय हम गाना होके आयल रही तऽ एतबा टा के रहे, छेना पोका धैने रहू, नाक बहक गाँड़ बहक तऽ हम करियौ। आय आय कमा के 6 महीना से भेज देली तऽ बड़का बाप रे तो राज हमरा लगा देले आ चूल्ही में लागि गेलौ। हौ कमैया भैया, में 6 तोरा महीना। कहै के की मतलब छौ से कह। है, छोड़ ना, है, देखी, बार बार कते भौजी बजै छौ। है, हमरा नहीं चाही मिठाई। कते तू रुपैआ दे। मिठाई लौने छियौ, 2 गो मिठाई छै। 2 गो देखियौ, 2टा मिठाई अबै अहाँके छै। की बुझाइया? ओ जे छै से 2 गो हम हँसैत कऽ लऽ के एलियै यऽ। हँसैत कऽ? एकटा बैग पर कुत्ता मुति देलकै ओहिमे, आ दोसर जे छै से घिसिये न लऽ जाइ छलै, ओहिमे से हम बटोरि कऽ 2 गो राखि लेलियै। अरे तोरी के रे दैब रे दाई, बाप रे बाप। ले गो भैया, अब ले। यहाँ बचल छौ बुढ़बा, बुढ़बा अब यहाँ बचल छौ तोरा, है। बुझले? तो ओकरा घर पर लऽ कऽ किया आयल? फेको। ले, अपना चंगरी के घून लगा लेने रहते, खा लेने रहते कुत्ता के झूठ जे 2 गो मिठाई लऽ के एलियै तो। देख बौआ, मर मिठाई के बात भऽ गेल, हमरा नहीं चाही, ओहिना हमरा डायबिटीज अछि। रुपैआ देखी, हाँ, तोरा सबटा हिसाब हम देबौ, सबटा आँखि के सामने छौ, बुझली? बाप रे तो बाप, हमरा रुपैआ आब दे। हमरा ई घर में बुझि रहऽ गेली के ना? मन नहीं करैया, तेना रुपैआ तेना दे करैया। आ नहीं तऽ गौ भैया, हम रुपैआ आब नहीं देबो एकोटा, हमरा हिसाब ला टोटल के टोटल रुपैआ कह। यानी तो हमरा से हिसाब लेबे? हाँ, हिसाब तो हमरा लेबै। पर भरोसा विश्वास हाय, लेबै। हाय, ओते तू तू मैं मैं नहीं जानता है, हम तुम्हारा पैसा नहीं लिया है ना मेरा सा लिया, हम तुमको नहीं पहचानता है, जाओ। देखै छी, देखै छी भैया गौ। अच्छा, जाओ, जाओ। की कहतौ? हैं? जखन तोरा नेट में पाप घुसि जेतौ तऽ की करबै हम कह? नहि तऽ एकटा काम कर, हमर जे छै जते हिस्सा छौ हमर दऽ दे। हमर दे रह। हिस्सा, हिस्सा? हिस्सा, हिस्सा, अब हिस्सा लेबे तो, हाँ, हिस्सा लेबे। कथी के हिस्सा? सुनू हमर हमर नहि लोक से। कथी के हिस्सा? सुनै जाउ। जते कमा के देलौ ताहिमे। हाँ, कमा कऽ देलही? सुनै जाउ हमर लोक तऽ से। एते दिन जे तोरा पोसि पालि कऽ केलियौ आ ताहिमे गेलौ ना, आँय, हिस्सा कथी के? कमा के देलियौ, जमीन अरजली, घर दुआर छौ, सब में हिस्सा ओ, नहि लेबौ। एकरा हिस्सा चाही, देख हिस्सा। बौआ सुन, मन में पाप नहीं राख, हम तोरे भलाई के लिए सबटा कर रहल मन में छी। पाप नहीं राख। हाँ। ई 1-1 किलो के जे छै से सोना के जे गर्दन में पिनतो बहुरिया। अरे रे तऽ तोरा कमाइ से देने छै, तोरा कमाइ तोरा से। कमाइ से। आँय? कई मनसा? है, चुप, तोरा मन में छौ कथी? तोरा मन में कुछो नहीं छै, हमरा 1-1 हिसाब चाही, हमरा जे हिस्सा चाही, बुझि गेलियौ? तोरा सन नहीं रहबो आब। हिस्सा चाही यानी तो संगे नहीं रहमे? नहीं, नहीं रहबो। तो अलग रह चाहे? हाँ, अलग रहबो। अच्छा, जो ना अलग रह ना, जो ना हैं? रो 4 दिन अलग भाग रे, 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 लेबे झरकलहा हंदिया झरकलहा करत से हम की सब लेबै ना बुझलियै हम जाइ छियै सरपंच साहब लग हाँ? सरपंच साहब के बोला के लाबै छियै की की लेबै छै हम सरपंच साहब के सामने सरपंच बहुत पता कथी बतल रे भी झगड़ा भेलै दांत कटलिए चूतरा में से अखन तक ले कहै छै जे बिख के सुइया लेते है आ तो पंचायती करत ओ सरपंच के बजा कनबे ओ जे छै से पंचायती कऽ देतौ हँ। बात बखरा कऽ देतौ हँ से ना जो बोला आँय? के। तोरा हमरा पर भरोसा नहि छौ देखी गो केना केना ठुनका मारे छै ठीके करै छौ ना जे तोरा नेते खराब भऽ गेलौ नेते खराब भऽ नेत गेलौ खराब तो तोरा दुनू प्राणी क ना तोहर नीक हमरा हक मारे छी ना तोहर नीक हे जा, हे जा। तोहर नीक सुना ना एक जा। सारा धुआ एकरा जाइ छौ सरपंच के बोला के आबै छौ हँ। आ तोरा टोटल हिस्सा हम लेबो एक एक टंकी टंकी पाइप ये सारा इहे तऽ सरपंच के बापो नहि किछु करतौ से हम आबै छौ हम सरपंच के लऽ कऽ सरपंच के आ मुखिया के हमरा लग हाँ। हमरा लग चारा नहीं अलगा सकै छै सरपंच आ मुखिया ओकर औकात तऽ ओहि दिन हम अपन देखा देने रहियै जे कोटा लाबऽ गेल रहियै डीलरबा के सामने में उठा उठा बजाबने रहियै हमरा सामने बजतौ एहि गाँव के डीलरबा मुखिया ए, सरपंच सुनू ना। आ वार्ड कमिश्नर आइए हाँ। कहुना छै तऽ गामके गणमान्य व्यक्ति छै बुझलियै हँ आबऽ ने दियौ हँ आबऽ दियौ देखियौ ने की करै छै से एते नहि तमसाउ बुझलियै ने? अंगना में पंचायती हुआ नहीं देबो अंगना में पंचायती हुआ नहीं देबो बुझले है तऽ कतौ पंचायत ककरो दूरा दरवाजा पर पंचायती बैसाइए लेकिन अंगना में हुआ नहीं देबो बुझले? अंगना में नहीं हुआ देबो? ना तऽ अहाँ जे कहबै सएह हेतै हाँ, बुझलियै जाउ। आनऽ दियौ ताबे चलू अरे घरमे देखियौ ने ककरा ककरा कथी कहै छी नहि कहै छी से आ मुनहर में घुस के सरदुआ की करबै रे टंकी वाला फौकी वाला हाजा वाला मोरकी वाला बोहक पोता आ इहो सरदुआ तेहने छी एहिमे तऽ कुत्ता मुत ले छी आँय रहऽ दै छी नहि लऽ जेबै घर सरपंच साहब यौ हाँ हाँ आहा, कतऽ विदा भेलहुँ अरे थाना पर बुलाहट छलै ने हँ तऽ ओतऽ जाइके छलै ने हँ तऽ जाइके छलै हन तऽ चलियौ ने तऽ तू तऽ तैयारी छह सरपंच साहब यौ प्रणाम खुश रह खुश रह तऽ तू कहिया एला बोर आइए एलियै हम आइए एला तऽ घर न जेते घर गेलियै हम हमरा घर साथे बहुत बड़ा अन्याय भेलै अन्याय की भेलो घर आबिते छियै हमरा भैया भौजी तते गारि पड़लकै बात कहलकै भगा देलकै घर से घर से निकल घर से बड़ कुछो न छै, हमरा कनि पंचायती कऽ दिअ अरे रौ बाई छोड़ा तऽ बड़ नीक कमाइ छलैया अकर भाय तऽ बड़ खुश छलैया ओकरा घर से किया भगबै छै गारि कथी लए पड़ै छै रौ आबिते छियै हमरा से मांगे पैसा हम 5-7 दिन तर तरैये अच्छा पैसा अच्छा जो खा पी कऽ आराम कर गऽ तकर बाद देखल जेतै नहि सरपंच साहब चलू अखन अरे हमरा थाना पर जेबाके ये। हमरा अखन घरो नहि घुसऽ दै छै पहाड़े पर छलियै जुलुम करै छै ने आब तऽ थाना पर से पहिले एकरे पंचायती करऽ पड़तै आ चल ने ओ तऽ कखनो चलि जेबै उम्हर कनि करियौ सरपंच साहब मेहरबानी हमरा पर अच्छा चलो चलो तू चल गाड़ी हम अबै छी ठीक छै जाउ तऽ चलो चलो देखै छियै की बात छै नहि छै चल तो आ हमर पाग टोपी तऽ छुटिए गेल अच्छा चलू ने थाना पर जा लगबै अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै भैया गो गो भैया ए सरपंच साहब आबै छौ यानी तू नहीं मानला ना नहीं, हम मानबे यानी नहीं करबै। हमरा पर तोरा भरोसा नहीं छौ आबे कोरे विश्वास नहीं छौ दुनू ने हैं जानी मन सार- बिटा कुर्सी और ला कुर्सी और ला अरे घर के बात घरे में राख ना तू नहीं रह देलिन गो हम नहीं रह देलियौ हाँ ए, आँखि देख अरे के तोरी बहिन के हम नहीं कथी रह देलियौ ना सरपट लाल हैं अरे सरपट लाल सरपंच साहब एलै। सरपट लाल आह सरपट लाल प्रणाम प्रणाम हाँ खुश रह खुश रह खुश रह गोर लगै छियै। किच्चा हो जाइ छै सुहागवती भव हे, सुहागवती कुर्सी लगाओ कुर्सी लगाओ हाँ, कुर्सी लऽ के आउ। अरे तोरा दुनू भाई में की तुरते भऽ गेलौ हँ? अरे कथी हेतै सरपंच साहब बुझलियै एकरा छोड़ा के दिमाग जे छै ने हाँ कनि खराब भऽ गेलैए दिमाग खराब भऽ गेलै हाँ, बैठू। तऽ राँची लऽ जायके चाही ने बैसू ने अरे राँची कथी लऽ जेबै एकरा राँचियो लऽ जेबै सार के राँचियो लऽ अरे जेबै अस्थिर से बैठू बज सरपंच साहब के नाम अरे पर अस्थिर बजै छै। अस्थिर से बज ना अस्थिर से कथी लाते हल्ला है, करै छै? हम कथी बाजब कथी बाजब हो कपड़ा लगे झाड़बो करो ने हो जहिना जा सके ले झाड़ि दै छी बैसू सरपंच साहब एकटा बात बात कहब दूटा बात कह हम दूटा की 10टा कहब जल्दी लेकिन कहू। हम जे कहब से ई छौड़ा मानतै तखन ने हाँ एकरी बहिन का पता नहि की भऽ गेल छै सार की भऽ गेल छै हौ हम एहिठाम सबटा खेत पथार बाल बच्चा सबटा के देखै छियै ई बात तऽ ठीके छै हैं ई छौड़ा बाहर रहै छै उचिते ने रहै छै ने हाँ तऽ रुपैआ पैसा ई कमाइ छै कमाइ छै ने? हाँ हाँ। ई पटबै छी तऽ हम जे एते अरजलियै, रुपैआ पैसा लऽ कऽ ने अरजलियै। ठीके बात छै ने। तऽ आब ई एलै एखन खेतमे हमरा खाद दैके छै, पानि पटबऽ, 5000 रुपैआ मङ्गलियै। हँ, ई कहै छै हमरा लग अछि नहि, तऽ नहि छै पैसा, तऽ पाइ रुपैआ गेलै कतऽ? यौ गेलै सरपंच कतऽ? साहब, हमरा लग पाइ रहतै तब ने देबै। हम तऽ हर महीना पैसा भेजिए दै छियै। हर महीना पैसा भेजै छ? हे, तू ओतबे पैसा होइ छै आब? कमाइ छियै तऽ नहि, गरीब ओते। हल्ला हल्ला। हल्ला नहि, हल्ला नहि, हल्ला तोरी नहि। बहिनी के झूठ बजै छै। हल्ला करबै तऽ झूठ झगड़ा लागि बजै जेतै सरपंच साहब के। झूठ बजै छै। अरे अस्थिर से, अस्थिर से एकटा गप कह, तू जे कमाइ छी सबटा पैसा भेज दै छी? हँ, भेज दै छियै। ई सबटा पैसा भेज दै छै। सरपंच साहब, सरपंच घरो साहब। दुआर तऽ यौ देखै। सरपंच साहब, हल्ला एना नहि करियौ, सरपंच साहब के झगड़ा लागि जेतै। हल्ला नहि बर्दाश्त होइ छै हिनका। सब बात बुझै छै। बुझै छियनि, ताहि दुआरे हम तखन से लोल अपन सैतले छी। हैया, नहि तऽ अखन तक ननते नाच देने रहिती। अच्छा, अहाँ कनिया बहुरिया छी, अस्थिर रहू। सुनै छियै अस्थिर रहू। सरपंच साहब? कनिया बहुरिया छी तऽ लोक धर काट देतै हमर। हमरा एहन एहन बात कहलक अखन हमरा। चुप रहू ने, हम गप खा पर से नहि मारलियो से काम कैलियो, खा पर से तोर पछुआरा। अरे रहल। हम गप भऽ करै जाइ छी। छियौ ने, भऽ जाइ छियौ ने, आ बेसी बजबे कर दे, तू की कर लेबी? उखाड़ि लेबी? हँ। एहन एहन बात हमरा कहलकै आ भैया जे छै सुनै छै खाली। सरपंच अस्थिर साहब, हँ। हमरा कहऽके मतलब एतबे अछि। हाँ। कि एकरा लग रुपैआ पाइ नहि छै या एते दिन पर ये घर एलैया, एकरा लग रुपैआ नहि छै? 5000 रुपैआ नहि छै? ई हमरा कह गेलै जे सरपंच साहब, हमरा एक महीना से तबियत में बुखार लगल अछि। Oh no. तबियत में बुखार। अहिना बहाना करैया। हम से सब नहि जानै छी। ई छौड़ाके केओ कान भरि देलकैया। ई कहै छै हम अलग रहब, तऽ अलग रहतै तऽ हे घंटा से अलग भऽ कऽ देखौ ने। झखै छै लोक। हैं? अच्छा, ई कहै छै अलग? हँ। आ तोहर मन नहि छ? हैं? हमर मन हे, जखन विश्वासे नहि छै तऽ अलग रहतै तऽ रहू अलग, रहू अलग। सुनै छियै ने केना केना फनकै छै? हे छौरी, जो ले, ना। ले, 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 भात छै गे। ले, ले, भात ले। उधिया छै, जो ना। ले ले ले, ठीके छौ, ठीके छौ। जब नहीं बनऽ वाला छै, जो बौआ, जो। अलगे कऽ देल जाय। हँ, तऽ आओर की? हँ, हम अलगे रहब। हँ, अलग कऽ दे। दुनू प्राणी रहब, खूब छान के आबा, खूब खायब। अच्छा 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 अच्छा, तऽ कोन जमीन कतऽ छ, कोन चीज केना छ, कते कमाइ, कते बैंक में छ, से ओ तऽ सब बतेबा डीह ने। पर के हिनका बुझले छै, हिनका भाई से बंधक रखने छी। हाँ? हाँ। की आ चौर में के हिनका 4 कट्ठा पते छै, जाहिमे कते उपजा पानी होइ छै। दहार बहा अबै छै, बहिने चलि जाइ छै, तऽ कतऽ से अतै? हम रहियै बाहर मे, पाइ भेजलियै, कतऽ कते की किनलकै हमरा पते नहि छै। ना। देखियौ। झुमका गढ़ा के घूमै छी। देखियौ, देखियौ। तोरा सारा धिया लगा। अच्छा अच्छा अच्छा, जएह छै, जएह छै। की की छै से हम सरपंच साहब बता दै छी। हाँ, हाँ, अहाँके बता दियौ। कहू ना, हमरा जहिया से दाँत कटली तहिया से बोला चाली नहि यऽ, बुझली? दूटा बक्सा छी, दूटा बक्सा छी। हाँ। एकटा के कब्जा छूटल छै, एकटा के कब्जा लागल छै। पुछियौ मुँहक पता, कब्जा वाला लेतै कि बिना कब्जा वाला? हम दिया ला तैयार छी। सुनू ने, अहाँ एना गारि किया पड़ै छै? शान्त भऽ कऽ रहियौ ने ये। गलती करब तऽ अहूँके गारि पढ़ब। सुनू। अहूँके गारि पढ़ब। कथी बुझै छियै? घर चलै छी तऽ की घर अरे चलै छी तऽ शान्त की? रहू ने। स्थिर रह, स्थिर। शान्त रहू ने। हे। बुझै छी अहाँके पूरा जे छै आगि लागल अइ। हौ, कने शान्त रह ने, शान्त रह ना। कथी शान्त रहब? हैं, देह में पूरा आगि लागल अइ, शान्त रहू। हमरा चिन्है छ हमरा? अरे अहाँके किया नहि? श्री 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 1000 श्री पंडिताचार्य गोबरानंद स्वामी जी महाराज से आब बनलो सरपंच साहब। अपने के तऽ बड नाम। 10 कोस में के ने जानैया। से तऽ बुझलहुँ, तऽ अहीं जे कहबै सएह हेतै। हेतै ने? आ बुझलहुँ तऽ शान्त अहूँ रहू शान्त ने। रहू। उचिते ने। हे, ई मौगी जे छै बड़ दतकट छै। ओ डीलर साहब छलखिन ने, हुनका एहिठाम कनिये बात विवाद भेल, से फोन में जे दांत काटलक, अखन तक सुइया लऽ रहल छै। यौ, हमरा बुझल रहितै जे इएह एकर घर वाली छै तऽ हम तऽ एबो नहि करितहुँ। हम जाइ छी यौ। यौ आब सरपंच आब तऽ साहब, पंचायती कहिए के जेबै ने। यौ सरपंच साहब, कथी अहाँ अहाँके करऽ पंचायत करैलियै कि फुदुर फुदुर करैलियै? नहीं नहीं, अरे पंचायत जे करबै, विचार करबै ने, कोना हेतै? आइ फेर सरपंच साहब के दांत काटथिन, आइ फेर बुझथिन नहि। Oh my god. हाँ, तऽ बौआ, हँ। बंटवारा तऽ हेबे करतै। एकटा बात कह जे कोन सामान केना छै, टूटलहा पेटी छौ। यौ, पहिने पुछियौ ने। हाँ। हँ, तऽ ठीके हमरा संगे नहि रहतै? की बने वाला छौ? नहि, आब नहि बने वाला छै। बर्दाश्त तऽ फाजिल कऽ देलकै। करू, करू। नहि बनतै? करू। नहि बनतै तऽ की कहलको तोहर भौजी? हमरा कहै छै कि अहाँके अतनी टा हम पोसि पालि के बड़ा केलहुँ एते टा केलहुँ। नहि नहि, ई बात तऽ झूठे छै। ई तऽ बात झूठे छै, तू तऽ बड़की टा के हम तऽ झगड़ा में कोनो सच नहीं बजै छै मोहक पोता पोती, तऽ हमहूँ झूठ बजली। आइ हो, हमरा सबके तऽ इहो कने शांत रहू, शांत हमरा रहू। तऽ इहो बुझाइत शांत रहू। तू बर्बाद बाहरे कमाइ छलह, तही बीच में एकर शादी भेलै हन। ठीके भेलै बात ना? छै, ठीके बात छै, ठीके बात। अच्छा, ओहि सबके नहि, ओहिना आपस में बातचीत होइ छै तऽ भऽ जाइ छै। अच्छा, नहि बनतो सएह ने? ना, आब नहि नहि बनै वाला छै। बनतो, नहि बनतो तऽ हाँ, की? तऽ बौआ सोचि ले। हाँ, सोचि लेबै। हाँ। सोचि लेलियै। अच्छा, तू बोलबै रे, रे। देखै छियै केना टोला केना के बोलै लोग छै। जान हेयौ, लेतै। यौ। सरपंच साहब, चलू ने एकरा सब बुते, बुझलियै? शांत नहि। रह, शांत रह ने, शांत रह। ओना तू सब ओना किया करै देखियौ छें? आब घर में की सामान छै नहि छै से अहाँके हम कहि दै छी। घर में दूटा पेटी छै, बक्सा। हाँ। एकटा के कब्जा छूटल छै, एकटा बचल छै। ई कहाँ पोता कब्जा वाला लेतै कि टूटलका लेतै से पुछियौ। हम कब्जा वाला लेबै। हाँ, किया नहीं लेबै? किया नहीं लेबै? है रह दादा, कब्जा लगा लेबै अपन। हाँ? ले ले। एकटा की- अच्छा, ले तऽ कब्जा वाला भऽ गेलौ। एकटा एकटा किलो अथी 1 किलो छै, एकटा 1.5 किलो छै। हाँ। आधा किलो तऽ हाँ। 1.5 किलो भेलै। 1 किलो के किलो छै से लेतै कि आधा किलो वाला लेतै? आ तराजू के जे छै एगो मे के दोस्त निकलल छी। हाँ, तऽ बुझि एकटा गेली। तराजू ई लेतै, एकटा तराजू हम लेबै। पलरा तोली है आ एकटा एकटा हम लेबै। 1 किलो छौ आ दूटा छोटका छोटका आधा आधा किलो छौ। आधा आधा किलो छै। कोन लेबै से बात तोरे पर छोड़ देलियौ। ले। हम सरपंच साहब 1 किलो वाला लेबै। हाँ, किया नहीं लेबै? 1 किलो किया वाला नहीं लेबै। लेबै? जा न दियौ। हाँ। अरे जा दियौ, कोनो बात संतोष कऽ लिअ। दूटा हंडी छै। हाँ। हाँ। एकटा के कान जे छै से छूटल छै आ एकटा झरकल छै। कोन लेतै सारा धुआ से पूछ। झरकल अहाँ लेबही, कान छुटला लेबही? झरकलहा वाला लेबै। ओ झरकल हा लेबी आ कान छूटल वाला हम साया से मार कसबै रे मुँह पोता। दोसर कीन लेब। देखियौ सरपंच साहब, अखन ये कहलकै जएह लेबै सएह लिअ, अखन देखियौ केना केना तोरा बोलत। तऽ मन के बात तो अच्छा। छियौ। बात। अच्छा। अच्छा, कल एकटा छै सरपंच साहेब, तऽ ई हैंडल लेतै कि पूरा पेटिए लेतै से पुछियौ। हम पूरा पेटी लेबै हैंडल छोड़ि कऽ। ओ हम हैंडल लके तो सारा धिया अरे कर रे। कॉल पर दुनू आदमी आबि जेतै। देखो, हाय, केना कथी के बजै है। बटवारा करैये? सुनू सुनू कथी के सुनू बटवारा? सुनू ने, कॉल पर जे छै ने हाँ। एक गोटे राति में पानि भरि के राखि लेब, हाँ। काल्हि यूज करब। अच्छा। आ दोसर गोटे अपन भरि दिन यूज करैत Oh रहब। no. अच्छा, उ छोड़ू, लैटरिन नहि छै हमरा घर में। ई घर में जे छै से ई एहि घर में खदिया खनले छियै, तऽ खदिया खनले छियै एहि घर में लैटरिन वाला रूम में, तऽ ओहि में रात में ई हगतै आ दिन में हम सब सब प्राणी हगब। ठीक छौ ने? किया दिन में हम कतऽ हगेले जेबै? अरे हग दही ना, हग दही ना बैठ। तू गाछे वृक्षी चलि जइहे। हम खदा एगो और खुनि लेबै हम। देखियौ देखियौ, ओहि में जगह छै जखन बहिरे सरदुआ कहबै कि ओहिमे भनसो घर बना लेब, चूल्हो बैसा लेब तऽ होतौ। हे, अहाँ नीक लोग छी, कने चुप रहू हाँ ने। तऽ छिते छी। हाँ। छिते छी, ककरो कोठी में से धान ढार के लेली बोहक पोता पोती के। बहुत सुंदर। हाँ? अहाँ नीक लोग छी, स्थिर रहू। हाँ, और किछु छै? जमीनो बच बचिए ले बचिए। दूटा कोठी छै। हाँ। बांस वाला, ओहि कोठी में एक में एकटा में धान राखल छै, एकटा में गुंडा राखल छै। तऽ हम धान वाला नहि देबै, हम देबै तऽ गुंडा वाला देबै। लेबै तऽ एहि दुआरे हमरा 4 गो बाल हाँ। 2 गो बाल बच्चा अछि, अपने छी, कनिया अछि। बात तऽ ठीके छै। हाँ। अरे ओहो भतीजा भतीजी तोरे छियौ ने, तऽ दऽ दही धाने वाला। अच्छा, कोन ठीके छै, पंचायती में आबि दऽ दे। गेलहुँ? ओ जे पंचायती करै छै, गड़ी अबै छै। एकटा चकला चकला बेलना छौ, चकला लेबै तऽ चकला दऽ देबौ, बेलना नहि देबौ। हाँ, ये तऽ बेलना की करब? है, बेलना हम अपने यूज करब, जेना मन होत तेना हम बेलना के यूज करब। अच्छा अच्छा रे बौआ, सब चीज में अपने फैसला करै छै सब चीज। सुन ने, सब तऽ तू ही कहली ले। अच्छा, एम्हर तऽ बेलना भऽ दऽ दही भौजिये के। ठीके छै, बेलना लऽ लिअ, चकला हमरा दऽ दिअ। अच्छा, आ जमीनो जथा छै? हाँ, तऽ छै ने। कहली ना चाउर में आ डीह पर, तऽ डीह पर के भरना पड़ल छी। अच्छा। आ चाउर में कते उपजा होइ छै से तऽ बुझले है। ओहि बगल में अहूँ के जमीन। अरे जएह छै वएह ने बटेतै। वएह बटेतै ने। लऽ लौ चाउर में के, ई लऽ लौ डीह पर के बन्धा, हमर बन्धा छोड़ा के दे। What? फैसला कऽ दियौ। अच्छा, तऽ ले ई जमीन वाला, और कोनो तोहर बात छौ? नहि, जमीन वाला में कोन डी हमर भेलै कोन ने? लेबही? हम चौर में जेबै बसै लए। यौ, डी में आधा डी लेबै। ओहि डी जतऽ पर छै अथी में चौर, ओहि दऽ कऽ जे छै से बड़का रोड निकलऽ वाला छै। ओ जमीन अरे किछो छै, हमरा ओहिसे मतलब नहीं। 25 लाख रुपया के वैल्यू। तोरा तोरा ही समय राख ओ पड़लौ दऽ रहल तऽ, छियै। कोयला पड़लौ तऽ। हम एहि घरो में हिस्सा लेबै। घर में अच्छा सुन ने बौआ, घर में हिस्सा अरे लेबै। तऽ घर में तऽ हिस्सा हेबे करतौ। तोरा दुनू भाई के। बौद्धि नहि एहि सब छौ, लग। बुझलिही? तोरा धिया पुता बौद्धि नहि छौ। नहि। तऽ तू अपन तऽ एम्हरा एम्हरा धिया पुता वाली सब छै, तऽ एकटा घर पर रहतै ने। हाँ तऽ भऽ गेलै ने, भऽ गेलै ने। भऽ गेलौ ने? हाँ। चल भऽ गेलै चल यौ, चल। सरपंच साहब रुकू ने यौ, कतऽ जाइ छियै? पहिले हमर गप खतमे नहि भेलै। आब कथी गप, आब कथी गप? और चीज छै ने बाँटै लए। कथी आब की बाँटे लए ए, छै? आब कथी बटेला छै? सबटा तऽ बटिए एकटा गेलै। गप कहू। हाँ, कह। हम दिल्ली में खटै छलियै। से तऽ खटिते चला। और पैसा घर भेजते छलियै। हाँ, उचिते ने। जब भैया के बियाह लगेलियै तऽ 3 बेर 4 बेर देखा सुनी करे ला हम गेलियै। तू गेलही, फेर ठीके बात छै। बियाह जब फिक्स भेलै, हाँ हाँ, बाहर से एलियै तऽ बियाह में जते भी मार्केटिंग केलियै हम अपना हाथ से केलियै। ठीके बात छै। जे बात छै से छै, सही। पैसा केकर खर्चा भेलै? एकर खर्चा भेलै। अच्छा, पैसा तू ही देलही? पैसा हम ही देलियै। अच्छा, और की छै? गाड़ी भाड़ा केलियै। हाँ। 4 गो स्कॉर्पियो गेल छलै, ओकरो भाड़ा हम ही देलियै। ठीके बात छै। हाँ यो हो, बात ठीके छै। हाँ तऽ ठीके छै। भैया बियाह करे गेलै। हाँ हाँ। तऽ हम लोग कनिया बनि के गेल रहियै। हाँ, ठीके बात छै। कहो की चाहै छै? कहऽ की ठीके चाहै छै। छै से कहू ना। कहो ने दे सरपंच साहब के कहबै, तोरा कहब। हाँ, जे तऽ ठीक। खोइछा छोड़ा छोड़ा के साथ तोरी भाई बेसी अथी केला तऽ देखो, कपारे देखो, उठा देबा। अस्थिर, अस्थिर। हाँ। दुनू प्राणी तहिना छै। अस्थिर। की कहतै? हाँ हाँ, तऽ की भेलो? हमर कहे के मतलब छै हाँ। कि सब चीज में हम जते भैया केलकै ओते हम आधा आधी केलियै। सिर्फ ठीके भैया बात छै। बियाह करे लए गेलै। हाँ। खाली हम सिन्दूर टा नहि देलियै, सिन्दूर देलकै भैया। भैया देलको। बियाह केलकै भैया। ठीके बात। टोटल खर्चा केलियै हम। हाँ। टोटल मेहनत केलियै हम। टोटल मेहनत, मेहनत तऽ काफी केलकै। कै साल भेलो बियाह केला भैया के? 10 साल। झूठे बजैया। तऽ 7 साल 6 साल भेलैया। हाँ, तऽ तहिना 7 साल भेलै, 7 पाँच साल साल के भेलै। एगो बच्चा छै, 2 साल के एगो बच्चा छै। बियाह में पूरा मेहनत ई केने छै। हाँ। पैसा सबटा ई खर्चा केने छै। हाँ तो भैया छियौ तऽ खर्चा करबे करबी आ मेहनत करबे करबी, कहै ला की चाहै छै? हम यहाँ कहै ला छी हाँ। कि हमरा कनिया में हिस्सा चाही। हे, आ गिरो। की भेलै? की भेलै सरपंच साहब यौ? हे, बाप रे। हे। देखियौ ने यौ, की भऽ गेलै यौ? हे, कनि पानि लो, पानि लो, पानि लो, बाप रे बा। हे, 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 उठ, रे उठ। बाप रे, रानी के नहीं हटाओ रे। हे। रा चूल्हे में लग जा रे। अस्थिर। हम महारानी का डोला में चल जा हे, रे। शांत रहू ना। ए बहन का पोता राजा मन में लो से बन गेले। ये शांत रहू ना, बाप। करबे हे ना, बाप रे। हम फटफड़ा करबे। हे, शांत। आ चीर दू। कनिया के सामान। आ सरपंच साहब। आ तोरा चीर फाड़ देबौ। हमर बंटवारा ए जे करबे दाँत तो। काटि लिअ। हमर बंटवारा करबे तो। सरपंच साहब, भैया सुनू ना, मुँह बंद कर। भैया कनिया सुनू ना, अस्थिर से रहू ना, बजलै तऽ भइए गेलै। आउ का कनिया के उठा, कनिया के उठा। हाँ, उठ के बैसू। हाँ, हाँ, नीचे बैसू। नीचे बैसू। यौ सरपंच साहब, पर ओरिया करब पर फेर ने दाँत काटि लिअ। बाप रे बाप। सरपंच रे साहब। नीक नहीं होता रे। हे, शांत रहू। रे नीक नहीं होता, कोरी फूट जाता रे। कहियो चुप रहे ना पहिले। रे सारा दुआ हमर सरपंच साहब, देखियौ, हे, सुनू, ये सुनू, शांत सुनू। रहू ना। हाँ, शांत रहू। देखियौ, इहो गप तऽ ठीके गप छै। अच्छा। आखिर हमरा मम्मी के फटला घुरे छी, अहाँ चार भाई छी तऽ फटला घुरे छी। हाँ, अहाँ अपना मम्मी के बेच के लाओ तऽ की? ये शांत हमरा से मम्मी के बेच लेतै। अस्थिर रहो, अस्थिर हमरा रहो। से मम्मी के बेच लेतै। हाँ, निकाल लेता से, निकाल लेता से, अस्थिर। निकाल, निकाल, निकाल लेता से। कहै छियौ, कहै छियौ। ये शांत रहू ना। अस्थिर रहो। कहै छियौ ना। अस्थिर निकाल। रहो। अस्थिर अरे हम पंचायती यौ, करे। सरपंच साहब यौ। हाँ? यौ, यौ, बैस, बैस, देखै बैस। छियै कते पहुँचल छै, देखै छियै? बहुत साल। सरपंच अरे साहब। पंचायती हुआ देबी की ने? नहीं हुआ देबी। कनिया कहीं ने चुप रहिला, पहितहु तऽ तेहने जा। अहाँ शांत रहू। अरे आप कथी का पंचायती? अहाँ शांत आप रहू। कथी का पंचायती से कहू ना। अच्छा। हाँ? एकटा गप कह, तू जे कहली जे कनिया में बंटवारा चाही, से कनिया में कहीं बंटवारा भेलै, कोना करबी बंटवारा से कह। केना कनिया के फाट केना हेतै? सएह न बुझबै। बीचो बीचो चीर कनिया के देतै। फाट तू कोना करबी? नहीं नहीं, ते नारियल छै, बीच छै एकर अथी देतै। तो भाई, हाँ। तू चुप रह, केना करबै? हम कहै छियै सरपंच साहब के। अरे बाजा दहक ना, बाजा दहक ना, हाँ बाज। सरपंच साहब सुनू। हाँ। हम जे छै 7 साल से बाहर रहलियै, जहिया से भैया भौजी के बियाह। 7 साल से बाहर छो? हाँ। छै छै। हाँ छै। हाँ। हाँ छी। आ हम मेहनत केलियै बाहर में। हाँ, ठीके बात छै। पैसा कमा कमा के घर भेजलियै। भेजलिही। घर परिवार में सब कोई खाय पी जाय गेलै, सब खेलकै पिलकै। 2 गो धिया पुता भेलै। भेलै। मतलब तोरा कहे के मतलब 7 साल भौजी लऽ के जे छै भैया रहलै। जे जो ने खेला ना बाई के, दू जो गो ना धिया खेल पुता गा। भेलै। जो खेल गा। तऽ हमर कहै के मतलब जो छै, ना। हाँ। फाटे वाला आधा करे वाला जो खेल चीज गा। तऽ छै ने। नहि छियै। अंगना में तऽ सब आधा आधी करे वाला चीज ये नहि छियै। गप सुन लियौ ना। आउ। हाँ। तऽ हमर कहै के मतलब छै हाँ। कि आब 7 साल भैया बाहर चलि जाय मेहनत करे ला। हाँ। आ हम घर में भौजी से मेहनत करबै। What? देखै छौ, देखै छौ, देखै छौ। देखो ना, आ, चूल्ही में लगा दियौ, आ चूल्ही में लगा दियौ। सरपंच साहब। बाजऽ दियौ ने, सरपंच साहब, बाजऽ दियौ। ई ई नहि भऽ सकैया। अरे बाजऽ दियौ ने, बाजै में कोनो किछु बिकै छै? ओकरो ओहो बेचारा के कहब तऽ कोनो तू एक खराब नहि छै। ए, अहाँ सब दही में सही लगबै छी। एहिमे दही में सही। अरे सुन ना, पहिले सबटा बात तऽ सुनि लह। जे जायज बात हेतै सएह ने हाँ, हेतै। बाज। तऽ हमर ई कहैके मतलब छै कि 7 साल भैया जे छै बाहर में जे छै मेहनत करतै, पाइ कमा के भेजतै, भेजतै। आ 7 साल हम भैया भौजी से जे छै घर में मेहनत करबै, खेबै पीबै, जेना घर में भैया मेहनत केलकै। हाँ, आ हमरो दूगो धिया पुता भऽ जेतै 7 साल में, तऽ हमहूँ जे छै छोड़ि देबै। देखै छी, देखै छी। सुनू। अरे तोरी बे। सुनू। ए सुनू। भाई। सुनू। ए, हमरा परस बेसन चढ़ल जाइ छौ। यदि सरपंच नहि रहितौ ना, देखै छियै सरपंच साहब केना केना बातचीत के बजै छै। सरपंच साहब, तोरी बे। एकरो गप तऽ ठीके ने छै। उचिते ने। पाइ एकर खर्चा भेलै, सबटा देखा सुनी एम्हर आम्हर सबटा ई केलकै हैं, खाली सिनूरे ने ई देलकै बड़का बड़का। उचित बतन, उचित बतन, उचित बतन। Oh my अकरो तऽ इंसाफ God. मिलऽ के चाही। खाली सिनूरे देलकै ने। तऽ छौड़ा के तऽ उचित हक भेटऽ के चाही ने। हेतै ने। हौ सुन। कथी सुन? सबटा खर्ची ठीके केने छ? हँ तऽ कै, हम जे अहाँ बुझै छियै, हँ, सबटा सही छै, लेकिन जे ई चाहै छै से नहि हेतै। हौ तू बड़ भाई छक ना? हाँ। एकटा काज कर ना। की? 7 साल तू कम मेहनत केलहक, सब खेत जोतलहक। से तऽ देखलियै ने मुखिया जी। चौड़ी से हाँ। लऽ कऽ, बाध से लऽ कऽ, घर तक के खेत जोति कऽ तू एक रंग कऽ देलहक। हैं? दिन में मेहनत करू, राति के सेहो मेहनत करू, तब ने धिया पुता भेलै। हाँ। तऽ एकटा काज कर ना। हाँ। आब छौड़ा के पेड़ के छ ना, हाँ। तऽ एकरा अतुका मेहनत कह करेला। आ तू चलि जा बाहर। हैं? 7 साल तू चलि जा। 7 साल तू चलि जा बाहर। यानी हम 7 साल बाहर चलि जाउ? हाँ। आ ई छौड़ा घर में मेहनत करतै। हाँ, आब ई मेहनत करतै। हे उठ, उठ, उठ साहब बताओ। की भेलै? यौ सरपंच साहब, सरपंच साहब यौ। यौ। पंचायती कर रहल है, पंचायती। अहिना दाँत हबक पर। चुपू न। हाँ। आब जे छै ने तऽ हमर नाटक छलै। नाटक? 2 लाख रुपैआ रखने छी हम बैंक बैलेंस। हमरा दिअ। अहाँके देब। भैया तऽ बूढ़ भऽ गेलै, आब ई ओकर संग देने रहब, हमरा से मिल के रहू ने। तऽ अहाँ की की कऽ देबै हमरा लए? ए, अहाँके सोना के नाक में बड़का बना देब। बड़का? हाँ, आ जते पैसा बैंक में छै सब निकालि कहीं के दऽ देब। हाँ। हाँ। ठीके कहलियै ये भैया, तऽ आब स्पेयर माल भऽ गेलै की? What? ओ तऽ कखनो बारहन सोरहन में फेंका जेतै, एहि चलि दुआरे हम जेतै कहै की? छी, भौजी। तऽ कहलियै कि गांव समाज के देखते हुए अगल बगल से खायब आ ढेरी लगने जायब की? हाँ। एना तऽ कोनो बाते नहि छै, ककरो शको नहि होतै की? चल घर चलू भैया ओना। आइ से सैं के ससुरे बुझबै कि घोके तन के खाना देबै, सैं के सुख तऽ अहाँ ने देब हमरा। चल।